मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। फूल छाप जिंदाबाद, फूल छाप जिंदाबाद, फूल छाप जिंदाबाद। ओ काका निकला, बाबूजी भेंट करता। का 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 की कहै छ? बाबूजी राम प्रसाद काका छियो। हाँ, नमस्कार नमस्कार। हमरा तऽ आब देखते छियै, खुशीमे छै एकटा काठी हमरा। अच्छा, एहि बेर अहाँके जिता देब। आब तऽ दोसर लायक नहि छै जे दोसर बेर अहाँ जितबै, आब ऊपरेमे जीतब। तोरे सबके हाथ में छौ, बाबूजी के लास्टे अवस्था छै। लिअ तऽ, लेकिन एहि बेर जे जा रहबै तऽ देखैत रहबै कनि कनि। आब बूढ़े सूढ़ के मिल के इच्छा के पूर्ण के पूर्ण कए दियौ। घरो परिवार में सबके कहबै। सबके कहबै। हेतै। फूल छाप जिंदाबाद, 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 फूल छाप। जिंदाबाद। ई छै इमाबुल काका। नमस्कार नमस्कार। नमस्कार। हमर ई अंतिमे बेर छियै। हे, एकटा काठी हमरा दए दिअ। देबै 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 हजूर, एहि उमरमे अहाँके नहि देबै तऽ ककरा देबै? एक बेर इच्छा पूरा कए दियौ इच्छा काका के। पूरा भए जेतै। लिअ। हेतै ना? हाँ, हेतै। धियो पुतो के कहबै हेतै। आ गामो में कनि काका के लास्टे छै एहि बेर। हेतै। चलू बाबूजी। चलो नेक्स्ट। नमस्कार, ध्यान नमस्कार। रखबै। फूल छाप जिंदाबाद, फूल छाप जिंदाबाद, फूल छाप जिंदाबाद, हाथ छाप जिंदाबाद, हाफ छाप जिंदाबाद, हाफ छाप। जिंदाबाद। नेताजी। नमस्कार। नमस्कार। कहलियै, एहि बार जे अहाँ सब केकरा वोट देबऽ लागे चाहै छी? हाथ छाप। हाथ नहीं, हाफ हाफ छाप। हाथ छाप। हाँ, हाफ छाप में वोट दियौ आ अपना टोला मोहल्ला के विकास कराओ। विकास करब। हाँ। हेतै। याद रखबै। याद कोन राखबै, छाप? हाथ छाप। हाफ छाप, हाफ छाप, जिंदाबाद, हाफ छाप, हाफ छाप। जिंदाबाद, फूल छाप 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 जिंदाबाद, हाफ छाप जिंदाबाद, हाफ फूल छाप जिंदाबाद, हाफ छाप छाप जिंदाबाद, फूल छाप हाफ छाप फूल छाप हाफ छाप फूल छाप हाफ छाप हाफ छाप। नमस्कार। है कथी लागी नमस्कार? पहिले गप सुनियो ने नेताजी के। हमर नेताजी के गप सुनी संस्कार पहिले। नहि दै छियै तो नेताजी। है ऐ चुप, की कहा चाहै छी बूढ़ा सरकार, कहू। की कह चाहै छियै, हमर आब अंतिमे छियै। आब एकर बाद हम चुनाव नहि लड़बै। देखियौ। हमरा एकटा काठी चाही। काठी जे चाही तऽ अहाँ एहि मोहल्ला मे की मांगै छी अहाँ, से कहू तऽ। कथी काना फुसकी करै छियै? अहाँ सब शांत रहू ने, किया ना हल्ला करी? हाफ छाप जिंदाबाद, हाफ छाप मुर्दाबाद। हाफ छाप, ओए मुर्दाबाद। दू फूल छाप दूटा मुर्दाबाद। नेताजी बात करै छै तऽ पिए की के अथी कहा नहि चाहै छै। छी से कहू। पिए छियै अपना सब। हाँ, हाँ। बुझियौ बाबूजी, ए, कहियौ। पिए कैला रे, हम खाबो छी, पियो तू छे। चुप। भेलै, शांत रहू। भेलै, शांत रहू, की कहा चाहै छी कहू। हम इएह कहै लए चाहै छियै, हमर ई अंतिम बेर छियै, हमरा एहि बेर वोट चाही। नेताजी, चांसे न दू, चांसे न दू। चांस केना दीदी? बूढ़ आदमी कखन टपकती ठेकाने नहि छै। कहियो। एगो बात कहू बूढ़ा सरकार? हाँ, कहल जाय। अब तो फड़की पर चढ़ा के टाइम में अहाँ के छै हम इलेक्शन अथी करबै, लड़बै। हाँ। से कहू तऽ। ताकत हो सीना में। ओहि के लागी पावर चाही ना। इच्छा नहि मरै छै, इच्छा बड़ बूढ़ो सबके रहै छै। यो मरला के बादो ई कथी हम इलेक्शन कोन लड़बै? विकास करतै? विकास के पैसा से अपन इलाज करबतै, विकास नहीं करते की नेताजी? तऽ की ई आप की कर सकते? हमरा जतेक अनुभव हेतै तते ओकरा हेतै। आ, आ, बहुत बात अनुभव सही छै। कहैया, सांसद रहि गेल आदमी। ए, सांसद रह गेल है तऽ अनुभव है का आधुनिका को विकास केने संसद के जमाना कोन मे जमाना मे जमाना मे की काल्हि के ताबे एखन ई युग अपना चलि सबके रहल छै। जन्मो ने छलै नेताजी। हम एकतिबे बात कहै छी, अहाँ जे है से बूढ़ वृद्ध भेली, अहाँ के ज्ञान जे है से धस रहल है। जड़ जवान युवा नेता के एक बेर मौका दियौ, अब जिता के देखियौ, देखियौ घर घर विकास हेतै, घर घर में नल रहतै की नेताजी? की कहै छी, अब अहाँ ई लड़नाइ छोड़ू, हमरा सपोर्ट करू, हमरा अगाड़ी बढ़ाओ। ई लड़नाइ छोड़ू, मंदिर में जाओ, घंटा बजाओ। जितबे करतै जितबे नेताजी। करबै। फूल छाप जितबे नेताजी करतै। हमर जिततै। हमर नेताजी जीततै। ई बात छोड़ ए, दियौ। जीतेगा भाई, जीतेगा, हाफ छाप जीतेगा। मुर्दाबाद, ए, मुर्दाबाद। मुर्दाबाद। देखऽ कनिया, तू हमरा बेटी पुतोह जकाँ छह। एकर बाद हम थोड़े लड़ब। एहीटा बेर हमरा सपोर्ट कए दे बस, तकर बाद तोही रह। उहे बात हमहूँ कहै छियै। हाँ। अहाँ बुढ़ारी में जे घिढारी करबै तऽ चलतै से कहू? कहू। अहाँ जे इलेक्शन हम जीतब तऽ ठीक है। कहली अपने बूढ़ वृद्धा छी, बूढ़ वृद्धा के आशीर्वाद बहुत शुभ होइ छै, अपने आशीर्वाद दियौ युवा नेता के, युवती नेती के। एहि बेर अहाँ सबके आशीर्वाद मंगै छै। देखियो देखो तऽ ई हमरा सपोर्ट करू, हम विकास करबै। अखन हम कैसे हाँ। तक लड़ सकै छियै? अपन कार्यकर्ता के कहियो वोट जाय से एमहर आवे के चाहिए। देखियो विकास नहीं देखियो एहि बेर इच्छा जे इच्छा ई है। इच्छा छै ई जे कहीं मरो गेले ना जलावे के ना है, पानी में सीधे दहला देबै। उ तऽ बात के बात छै जे जेना तेना एनी सुनू बूढ़ा सरकार, मरे के जहाँ तक सवाल छै, के जानलकै ये जे लव घर में आगि लागतै कि पुरान घर में, से के बुझलकै ये? एकटा बात हम सलाह दै छी अहूँके, अहाँके अगर नेते बनऽ के इलेक्शन लड़े के तऽ लड़ू, हमरा की जाय, लेकिन हारब। जे हमर बहुमत पड़ती उहे जीतते, उहे जितबे राज करतै। करबै, आप छाप जितबे करतै। जितबे करतै। देखियौ हम हरा के छोड़ब, हम जीत के छोड़ब। ये गाय के बाद हैया नारा उठा लेलिए, फूल छाप हम छाप, फूल छाप फूल छाप फूल छाप फूल छाप हम छाप, ए हम छाप, ए हम छाप, ए हम छाप। जीती छी का आदमी नेताजी चुनाव। यो वोट जब जे काउंटिंग होत ना तखने टप हाँ। जाय कहीं वोट वोटे चल वोट वोटे रह जेतै। ए जीतते, हम छाप जीतते। हाँ, छाप जीतेगा। हाँ, एकदम जीतेगा।